कि आइ हम पहुँच गेल छी मिथिला हाट पर। पाछा देखियौ, अररिया संग्राम मिथिला हाट में आयल छी हमसब। अखन तऽ हमसब टिकट नहि लेलहुँ हँ, चूँकि मैडम नहि एलथि हन। मैडम अबै छथि, सबसँ पहिले टिकट लै छी, कियाकि बिना टिकट अलाउ नहि छै अन्दर जेनाइ। तकर बाद अहाँके जे छै से पूरा अन्दर के सीन सब देखाबै छै। ई आगा से देखे में मिथिला हाट एहन लगे छै। देखियौ, ई बगल में टिकट काउंटर छै, ई देख सके छियै। एहिठमा टिकट काउंटर छै, एतै से हमसब टिकट लऽ रहल छी एखन। और देखाबै छी, टिकट वाली मैडम अखन एबे नहि केलथि हन, लेट भऽ गेलनि हुनका। देखियौ, ई जस्ट टिकट काउंटर के बगल में जे छै से मिथिला हाट लिखल छै बहुत सुंदर ढंग से, आ मधुबनी लिखल छै। देखियौ, ई टिकट काउंटर के बगल में छै। आब हमसब पहुंच गेलहुँ मिथिला हाट के अंदर में। देखियौ, ई अंदर से एहन व्यू छै मिथिला हाट के, देख सके छियै अहाँ। ई अंदर के लुक छै। मिथिला हाट के अंदर हमसब पहुंच गेल। जे छै झरना लागल छै, आ ओहि साइड पहिले एक एक तरफ से अहाँके सबटा टोटल मिथिला हाट देखा रहल छै। देखियौ, आइ हम आबि गेल छी मिथिला हाट पर। मिथिला हाट अररिया संग्राम में छै, सबके बुझल छै, मधुबनी जिला के अररिया संग्राम में। हमरा पाछा में जे अहाँ देख रहल छी, इएह मिथिला हाट छै। हमसब मिथिला हाट पर अखन पहुँचबे केलहुँ हँ। आइ अहाँके जे छै से पूरा मिथिला हाट हम अहाँके देखाबै वला छी। चलू, ई ब्लॉग में अहाँके पूरा जे छै मिथिला हाट हम अहाँके देखायब। देखियौ, फूल कते सुंदर, गार्डनिंग कते सुंदर एतऽ कयल गेल छै। सबसे सुंदर एतऽ गार्डनिंग छै। अहाँके ओ पूरा हम देखाबै छी। ई जगह पर देखियौ, स्विमिंग पूल टाइप के एतऽ बनायल गेल छै। अखन ओकर साफ सफाई चलि रहल। अयो, स्विमिंग पूलो या नहि मे? कतऽ यऽ स्विमिंग पूल? ओ बुल्लू वाला जे छै से छै स्विमिंग पूल। ओहिमे हमसब जा सकै छी, नहा सकै छी? पाइ लगतै ओकर, तऽ पाइ देबै। ठीक छै, ठीक छै। आब एतऽ स्विमिंग पूल के सेहो व्यवस्था भऽ गेलै। चलू देखै छी। नहि नहि, ओना नहि, बिना पाइ के नहि जायब। ई देखियौ, पूरा चारू साइड जे छै, ई अहाँके जे छै से उत्तर दिशा मे छी हमसब अखन फिलहाल मिथिला हाट के। आब चलू, अंदर चलै छी। अंदर मे अहाँके देखियौ, दोकान सब नहि खुजलै यौ? दोकान सब नहि खुजल। गेट के लुक छियै। देखियौ, हमसब अंदर आबि चुकल छी। ई गेट से एहन देखाइ छै मिथिला हाट। देखियौ, कई तरह से बनायल गेल छै। आब चलू, और अंदर देखाबै छी। देखियौ, आब एहिमे पोखरि के पास हमसब आबि गेल छी। देखियौ, कते बड़ा पोखरि छै। एहि पोखरि मे बोटिंगो होइ छै। चारू साइड से कते सुंदर प्लांटिंग कयल गेल छै, समुद्र जकाँ। देखियौ, अहाँके चारू साइड हम देखा रहल छी, कतेक सुंदर प्लांटिंग कयल छै। इम्हर देखियौ, इम्हुरका लुक देखियौ। पाछा से एहि साइड से केहन लगैया मिथिला हाट पूरा। देखियौ, आदमी सब आब धीरे धीरे आबि रहल छै। देखियौ, ई हमसब आबि गेल छी एखन एहिठमा से। देखियौ, मिथिला हाट के लुक कतेक सुंदर लागि रहल छै, कतेक भयंकर लागि रहल छै एतऽ से मिथिला हाट के लुक। ई रास्ता अहाँके जे छै भनसाघर के तरफ जाइया। ओहि कोन मे छै भनसाघर। चलू, भनसाघर देखै छी। देखियौ, ओहि जगह पर जे छै से अहाँके अथी के बनल, लकड़ी के बनल सामान सब बिकाइ छै। एखन फिलहाल खुजलैए नहि, हमसब सवेरे आबि गेल छी। ई मेकअप रूम, मेकअप स्टूडियो 99। ई यानी जे छै से हमरा लगैया ई सैलून छै। हँ, यूनिसेक्स सैलून। मिथिला हाट के अंदर में सैलून तैलून सबटा बनल छै। हाई क्वालिटी के सैलून छै, बहुत अच्छा सैलून छै। अंदर में प्राइसो एकर बहुत अच्छा छै। एहि साइड देखियौ, पोखरि के किनारे किनारे कते सुंदर गाछ सब लगल छै, कतेक सुंदर लगै छै। ई चारू साइड एतऽ से व्यू देखियौ मिथिला हाट के पूरा। एहि एरिया में देखियौ, झूला सब लागल छै। बच्चा सबके लेल स्पेशल गाइड कयल गेल छै। देखियौ, और सब भी झूला सब, औरो झूला, ट्रेन वाला झूला सब लागल छै। बहुत सुंदर ई बच्चा के एंटरटेनमेंट के लेल ई जगह बनायल गेल छै। एहिठमा ओकर टिकट काउंटर छै। एहिठमा से अहाँ टिकट काउंटर लगा सकै छी, आ एकर जस्ट बगल में एहियो साइड झूला सब लागल छै। अहाँ देख सकै छियै, तीन चारि तरह, पांच तरह के झूला लागल छै। एतऽ से अहाँ टिकट लऽ कऽ आ एकदम आराम से जे छै बच्चा सब के लेल, इंटरटेनमेंट के लेल एतऽ झूला झूल सकैया। ई छै सबसे स्पेशल जगह, भनसाघर। देखियौ, एहि जगह पर इंग्लिश में लिखल छै, आ ओहिसँ कनिक आगा हिंदी में छै भनसाघर। दुनू जगह हम अहाँके देखायब। ई सबसे इम्पोर्टेंट पॉइंट छै, सबसे बढ़िया जगह इएह छै, भनसाघर। अंदर में चलू, अंदर जाके अहाँके हम पूरा देखाबै छी भनसाघर में की सब छै। भनसाघर के जे घर बनल छै, ओ चारक घर छै। पहिले के समय जकाँ घर बनायल गेल चारक। ओहि पर डिजाइनिंग सब देखियौ, पुरने जमाना के डिजाइनिंगो सब कयल छै। अहाँ देख सकै छियै, पुरना जमाना में जेना डिजाइन सब बनायल रहै छलै मिट्टी के, वएह तरह से जे छै से बनायल छै। एहि सबमे देखियौ प्लांटिंग कयल छै। आब अन्दर चलै छी भनसाघर। देखियौ एहि जगह पर भनसाघर छै। भनसाघर देखियौ, ई एतऽ हिन्दीए मे लिखल छै। ओहिना पूरा कलाकारी कयल चारू साइड। ई अंदर में पूरा भनसाघर के अंदर के सीन छै और हम अहाँके देखाबै छी। देखियौ ई भनसाघर के अंदर के सीन छै। अखन चूँकि खुजले नहि, 11 बजे से ओ सब एथिन जय भैया, तऽ ताहि दुआरे जे छै से अखन बाहरी एना अहाँ देख सकै छियै भनसाघर। एहि जगह पर देखियौ बैलगाड़ी राखल छै। पहिले के समय में जे बैलगाड़ी होइ छलैया, जे बरद घीच के लऽ जाइ छलैया, से बनल छै। डम्मी एकटा राखल छै, दूटा। मिथिला हाट के देखियौ केहन लागि रहल छै से। ई चारू साइड जे देख रहल छियै ओ मिथिले हाट छै। चारू साइड, ओहि साइड देखियौ, इम्हर से देखियौ। आब मिथिला हाट के स्विमिंग पुल लग आबि गेल छै। देखियौ एतऽ चार्ज लिखल छै, एडल्ट के 350, बच्चा के 300 आ इन्फेंट के 250। आब अंदर में देखियौ की छै व्यवस्था। ई छियै स्विमिंग पुल। देखियौ अंदर में स्विमिंग पुल बनल छै, कतेक सुंदर बनल छै, पूरा फिल्मी स्टाइल में। ई जगह देखियौ, ई जगह जे छै से एहिमे पूरा रूम सब बनल छै रहै के लेल। अगर अहाँ दूर दराज से आयल छी, राति भऽ गेल, रुकै के इच्छा यऽ, अहाँ एहि जगह पर रुकि सकै छी। बगले में स्विमिंग पुल छै, ओहो में अहाँ मजा लऽ सकै छी, आनंद लऽ सकै छी। ई देखियौ, ई पूरा जे छै, ई क्षेत्र जे छै से पूरा छियै रहै के लेल व्यवस्था। अगर अहाँ रहऽ चाहै छियै तऽ बैसऽ चाहै छी, उठऽ चाहै छी, तऽ एहि जगह पर अहाँ रूम लऽ कऽ रहि सकै छी। ई गाड़ी देखियौ, ई गाड़ी के व्यवस्था सेहो कयल गेलै हँ मिथिला हाट में। अगर अहाँके घुमै फिरै में दिक्कत यऽ, ई गाड़ी के अहाँ जे छै से भाड़ा पर कऽ लिअ, आराम से जे छै चारू साइड मिथिला हाट के अहाँ घुमि सकै छी। पहिले नहि छलै हन, इएह बीच में लगैया आयल हन ई गाड़ी। ई सब पूरा जे छै कैंपस छियै, ई सब पूरा कैंपसे के सीन छै। ई सब अहाँके जे छै से सबटा मिथिला हाट के अंदर के सीन छै। एहि जगह पर देखियौ फूड के काउंटर लगै छै, नाश्ता पास्ता के, ठंडा उंडा इम्हर उम्हर अहाँ एहि जगह पर पी सकै छी, खा सकै छी। अखन चूँकि हमसब बहुत सवेरे आबि गेलियै, 9 9:30 बजे मे आबि गेलियै, ताहि दुआरे सबटा दुकान बंद छै। 11 बजे से ई सब दुकान खुजै छै। कोशिश करब हम 11 बजे तक रुकि कऽ अहाँके सीन सब देखाबी सबटा। देखियौ ई रेस्टोरेंट वाला पोर्शन छै, हमरा लगैया ई रेस्टोरेंटे एहिमे छै, या कियाकि किछु अथी सब देखा रहल यऽ। अखन तऽ बंद छै, कैंटीन छै ई। देखियौ एहि सब जगह पर वोटिंग होइ छै। एतऽ जे छै से अथी बनल छै। देखियौ साँप, देखियौ कते बड़ा साँप छै। देखियौ, देखियौ ई आबि गेल। आब हम बोटिंग वाला जगह पर, एहि जगह पर बोटिंग होइ छै। आगा जखन गाछ ताछ देखैया, ई सब पूरा नाव सब लागल छै। देखियौ ई सब पूरा नाव लागल छै, एतऽ बोटिंग होइ छै। माली सब एतऽ जे छै से गाछ सब काटि रहल छै। एहि जगह पर बोटिंग होइ छै, एहि जगह पर अहाँके जे छै से बोटिंग होइ छै। अखन तऽ आयल नहि छै आदमी सब, अखन साफे सफाइ चलि रहल छै। तऽ जखन बोटिंग आदमी सब एतै तऽ हम अहाँके बोटिंग के सीन जरूर देखायब स्पेशल। देखियौ अखन हम कोन जगह पर आबि गेल छी। एहि जगह पर जे छै से बोटिंग होइ छै। बोटिंग होइ छै अहाँके मिथिला हाट के बोटिंग होइ छै। जेनाकि अहाँ देख सकै छियै कि एहि सबमे अहाँके इम्हर देखबियौ ने, एहि सबमे अहाँके बोट लागल छै, बहुत सारा बोट लागल छै। एहि सबमे बोटिंग होइ छै। ई पूरा फिल्मी स्टाइल मे जे छै से ई सब बनायल गेल छै। देखियौ एतऽ अहाँके जे छै से ई पूरा जे छै से अहाँके ई प्लास्टिक के बनल छै। प्लास्टिक के छै जैसे ई डूबै नहि, एते दूर खाली अहाँके जे छै से घेर के बनेने छै आदमी सबके आबै जाय के लेल। आ ओहि जगह पर जे छै से बोट सब लागल छै। उम्हरो अहाँ देख सकै छियै बोट सब पूरा लागल छै। अहाँके अखन चालू नहि भेलैया ई, एहि दुआरे चालू नहि भेलैया कियाकि अखन 11 बजे से मेनली एकर सबके टाइम छै। जेनाकि भनसाघर छै या बोटिंग वाला छै या जे भी काउंटर छै, ये झूला वाला छै, ओ सब 11 बजे से खुलै छै। 11 अखन बजलैया नहि, ताहि दुआरे हमसब जे छै से अहाँके अखन इम्हर घुमि रहल छी। एहि जगह अहाँके देखा रहल छी। ई जगह अहाँके सबसे ज्यादा इम्पोर्टेंट छै। सबसे ज्यादा इम्पोर्टेंट एहि लऽ के छै कियाकि एतऽ बोटिंग होइ छै। बोटिंग होइ छै तऽ सबसे ज्यादा बच्चा सबके संख्या एतै रहै छै। सबसे ज्यादा बच्चा इएह जगह पर रहै छै। इम्हर कनि एक बेर देखबियौ तऽ ई जगह पर देखियौ कते सारा बोट लागल छै। बोट देख कऽ हम अहाँ अंदाजा लगा सकै छी जे ई एतऽ 10टा लगभग बोट छै, इम्हर 5-7 टा उम्हर, यानी 17-18 टा बोट छै। तऽ ओहिसँ हमरा लागि रहल यऽ कि सबसे ज्यादा एतऽ जे छै से आदमी बोटिंगे करे के लेल अबैया। आ ओ कनी काल के बाद हम अहाँके देखेबो करब। अंदर में देखियौ शौचालयो बनल छै, अहाँ पेशाब पैखाना सबटा सब चीज के व्यवस्था छै अंदर में। अहाँ इमरजेंसी में यूज कऽ सकै छी फ्री। शुरू करू। देखियौ, एहि जगह पर जे छै से रेस्टोरेंट छै मिथिला हाट। अखन जे हमरा हमरा जगह देख रहल छी, हमरा पाछा में रेस्टोरेंट बनल छै। एहि जगह पर अहाँ जे छै से खाना खा सकै, बहुत सुंदर खाना भेटै छै। हमसब खेनहियो छी एक बेर। एहि जगह पर अहाँ आबी अगर तऽ एक बेर ई रेस्टोरेंट के जरूर एक बेर अंदर जाके खाना खाय। बंद करू। देखियौ, एहि के पाछा में पोखरि बनल छै। ओ कते बड़ा पोखरि छै से देखियौ। इएह पोखरि में अहाँके बोटिंग होइ छै। इएह पोखरि में अहाँके मेन आकर्षण, सेंटर ऑफ आकर्षण जे छै से इएह पोखरि छै। बंद करू। एहि जगह पर देखियौ, अहाँके हैप्पी बर्थडे पॉइंट बनल छै। एतऽ अहाँ बर्थडे सेलिब्रेट कऽ सकै छी। कए गो हमर मित्रगण सब अबै छथि, एतऽ बर्थडे सेलिब्रेट करै छथि। पहुँच गेलहुँ हँ सचार ओपन फूड कोर्ट लग। एहि जगह पर जे छै से फूड अहाँके जे छै खाना के सब व्यवस्था छै। लगभग ओपन फूड जते छै टोटल एहि जगह पर अहाँके भेट जायत। ई मिथिला हाट के अंदरे में छै। बहुत सुंदर व्यवस्था छै। चलू, अंदर जाके देखै छियै और की सब छै व्यवस्था अंदर में। आउ तऽ यौ, देखियौ, ई अंदर के सीन छै। अंदर के कते सुंदर सीन छै से देखियौ। ई बेकरी छै। एतऽ बेकरी के लगभग सब सामान एतऽ अहाँके भेट जायत। देखियौ, ई छै मिथिला हाट के फूड कोर्ट। देखियौ, फूड कोर्ट में हमसब पहुँच गेल छी अखन। एहि जगह पर अहाँके सेहो भेटै छै सब सामान खाना पीना के। अंदर जाके चलू तऽ देखै छियै की सब छै खाय के व्यवस्था। ई मिथिला हाट के अंदर के सीन छै। देखियौ, कतेक सुंदर छै। एतऽ झरना लागल छै, झरना टाइप के, ओहि पर मिथिला हाट लिखल छै। कतेक सुंदर लागि रहल छै। देखियौ, एहि अंदर में दोकान सब लागल छै। एहिमे की सब बिका रहल छै से आबि कऽ देखियौ। मिथिला के अथी से बनल टोटल सामान भेट जायत अहाँके एहिमे। मिथिला हाट के अंदर के खूबसूरती सब देखियौ, एतऽ से कतेक सुंदर देखा रहल छै। क्या बजे से?